बना कऽ काटने चल जमे के एना को एहि बाजी 10 कट्ठा ने आलू रोपबै। अये। आँय? जन राखबै कि अपने रोपबै? अपने रोपबै। फेर ने। जन के नहि देखै छी, आइ ओन्नी फुर्सत नहि, काल्हि ओन्नी फुर्सत नहि, तऽ कैला नहि अपने से मिल कऽ रोपि लेब, बुझलही? पिपही जे है ने, पिपही के आइ दंग बनबै है, ओ दंग बना देतै, हम आलू कतरि कऽ जेबै आ तुरन्ते भऽ जेतै काम। दुनू अहाँके भाय कोनो जोगरक नहि। तऽ तोही ओकर काम कऽ दै छीही, जते काम करे हो तते ओकरा पाछू लागल रहै छीही। ओतऽ से काम कऽ के अबी तब कहे भौजी ये टांग टेटा है, कनि टांग दबा दियौ, अरे लहसुन आ तेल से जाइत दियौ, से कहैत रहे हमरा। तऽ कथी भऽ गेल जाइत देलही? तऽ भौ जाइ छी तऽ ओतबो ने कऽ देबही। हमहूँ तऽ काम करै छी ने। आलू एते मार्को में एते आलू हम चीरलियै। बड़े काम कैले, बड़े काम कैले। सुन ना, ये आलू जे 10 कट्ठा ने हुआ तो वो ओकरा लऽ कऽ आ अपन तहूँ अपना नैहरा पठा दिहे 1 क्विंटल, आ आरो जे है से यारो के बेच लेब धाइ दबर। बेचबे करब, कैला कि हमरा अपने नैहरा में मारे कैने है भैया से। कैने है? तब न। ये तब तऽ जाय है, सोना में सुहागा लागि गेलै तब। बात छी कने एगो आलू वाला गीत कही ना। आलू वाला? हे। हाँ। अरे कथी कहल छ, मौगी जगह बैठ के आलू काट रहे छ? तऽ केहन बात बजै छै, आलू नहि कतरायल है तऽ केना रोपबै? आ ओहे खेत में हम अकेले दाम बनबियै। कहने छली ने। सीधा देखी, एना कऽ कऽ पानि कोरि दिया, दान दुनू दुनू साइड से मुरई के बिया छिट दिया। हाँ बुझलिए, चल तू खेत में। सुन ना, आ वही टाट के काते काते लहरिया के लागी जगह छोड़ दिया। बुझला? आ बीच रे जे जे हरपा करी टेढ़ नहीं हुआ चाही, सीधा सीधी हरपा दाम बिया खसवा ला अबै छै। हाँ चुपचाप चला, अभी भौजी अपन लाज करते। हम अकेले एते केना करबै? ये कहे 10 कट्ठा में रोपबै। तो खाल भैया मात्र करल नहीं भैया। देख ले, हम कहली ना कोनो जोगरक नहीं है ये आदमी। चला रे तो छोड़ के चल जावा, हम बुलै ले। अरे रुक ना, बड़ धर फरायल छै, कनका आलू काट ना। वो अपने करते, चला उठा उठा ला। गे सुन, हम जाइ छियौ खेत में। बुझलै? हम जाइ छी सुते। आ मारबौ हंसुआ, हम कपार झाड़ि देबौ। जे बिया सब चिरायल हँ सब लऽ कऽ खेत में जाइ छै। होते। चला चुपचाप। बाप रे बा, केना बजै छै, एगो आलू के रोपला। अबे जन एकोटा रखले छ? जन कैला रखतै झूठो के टाइम झूठो के पास। Time pass. कते चिखरैत रही है, जेना एकरा चिखरो अबै बंटे ठूठे कहीं के। मेरे जूती काम करबे, मेरे जूती आय आय बाजार जगह घुमा फिल्म देख आइ गे। तोर बाप फिल्म देखने हो? तोर बाप फिल्म देखने हो? बाप आय फिल्म देखने सिनेमा हॉल आय। हमरा कहले कुछ साई से पूछली, बेगर जूती काम नहीं कर। कई बेर कई दिन कहने छी, कई दिन कहने छी, सुनै नहीं छी आय। भैया हो भैया, एक हफ्ता पहले ने फेर गेल रहलू देखे ला। हेलो। हाँ। या फिल्म देखब छी, फिल्म देख या फिल्म। आर जेबी, आर जेबी, बोल कई गलती भ गेलै? गलती भऽ गेल, आब नहीं जेबै। कान पकड़। तोरा कान से लेट गेलै। खुदा का कोयला हल्ला। तब कैला होय छै ओइ कुआ। या मर जा, मर जा छोड़ी है बोला, कैला मर जा, सुखलैया मरे जाता। चल जाय से। हैं? चल जाय से। कैला? कैला? आ तोहर जो अथी छ हुकुम चले है, सरकार छे। ये हमर घर है, ये हमर हुकुम चले है। त तोहर घर हो त अपना घर वाले के चिबा के खा जेबही। गलती कर दी ना, चिबा के काट देब साला। हाँ, हे हे हे, टाटी वाला ओकरा कैला मारै छी? तोरा मारियो? हे। मारियो? तो देखबी, कने मार के देखता। तोरा मारियो? कने मार के देखता। चुपचाप चल जाय से। हे, चुपचाप कैला सब चीज छोड़ के वो आयल है? रुकरा तो, वो आयल है ये तोहरा लग में त कथी तो ओकरा खा जेबही? हां चल अपन तो काम। चुप ना, देखे ना मार रही है केना मारते। मारे तो मारा था हमें। तोहर घर वाले कहियो गेलो सिनेमा हॉल देखा? हैं? सिनेमा हॉल देखा गेल गेल रह? हम अपने लग गेल रहियै तऽ 2 दिना गेल रह। तो तू लग गेल रह? हाँ। हमरा मालूम है ने, अकेले सिनेमा हॉल। ए मोगिया हबा, अरे तो ओकरा लऽ जेती सिनेमा हॉल में तब न जैता, आ तो नहीं लऽ जाइ छी तऽ चलि गेलै। कोन फिल्म छलैया लागल या? भोजपुरी। भोजपुरी कोन? भौजी पर मनवा डोले। वाले दही मनवा के डोला थूर निमन सा। मनवा डोले, मनवा डोले, मनवा अब देखियो ही जे देवरा पर मनवा डोले गेलै से। बा, यह कोन यह करतै? ये ने कनिया हमर कनिया के देख जब त हिंदी तब जब त साउथ के फिल्म नहीं देखत त मन नहीं भर हां तो तोहर कन्या पढ़ल लिखल ह बड़ बुधियार है अपना घर में जा थुर दे बढ़िया से थुर दे थुर दे सब तीन थुर जा न तोर ए से हमरा हमरा ने कह बहु अपन खराब हमरा कहै छै चला ना चल ना तो कते घर घर में चल 12 आदमी पैदे देखा के हमनी पीटे वाला छी घर में चल बाल से घर चल कतऽ हो कोन साइड छी दान बनैने का कतौ बनौलिए अरे तऽ ओहिना फटकै छलै हँ जे दान लेबे दान लेबे दान बनेलियै ट्रैक्टर से जोतबै छलियै तऽ ताहिमे टाइम लागि गेलै तऽ तऽ टाइम लागलै तऽ दान कहाँ बनेने छी एना कऽ कहलियै एना कऽ दान देबऽ लए एहि साइड अल्लू रोपबै तोरा पास दम नहि है दंग बनबै के कैला ने रहतै तऽ बनाबऽ ने लए ले पूरा बात करैया बात चढ़वा करै कोनो सामान जे बिगड़लै तऽ एकरा हम तत येर मारबै मर्द वाला कोनो गुणे ने खाली मौगिए वाला आबे कर हाँ रे बड़का मरद छै तोरा बाबू एक भी तो बढ़ले ने बढ़ते तऽ की करते जुग ने भूर करते ओहिमे पानी चलता हो तो अपने में नहीं जरूरी पानी चलाबऽ तऽ पटेबा केना मुँह लके अच्छा मारबौ पसाठ अखिन के यही साइड एना कऽ देबै फेर यही साइड एना कऽ देबै एहिमे पानी चलतै एहि मुँहे पटे पटे पट पटे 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 ही हँ एहि बात से तऽ ई आलू नहि कीनऽ पड़तै बड़का दबर ई आलू छलै साथ हौ लडुआ भैया भौजी छियै नहि हम नहि छी ओ भैया कतऽ गेल खेत में गेलै कथी काम है बाजू ने भैया भौजी करैत रहै छी ये ओहि दिन दोकान पर से दारू पी के चलि एलै पैसा नहि देतै के भैया हमर ई हँ पागल छियै हमर ई दारू पियै ओते कोनो पर्व तर्व में मात्र पियै है ए साँझ के साँझ हमरा दोकान पर सब दिन जाके पी ली है के कथी बजै छी ये अहाँ साचो ए, ठीके कहै छी ठोटी वाला ताहि दुआरे साँझे साँझे गैप रहै छलै कहै छलै इवनिंग वॉक पर जाइ छी इवनिंग वॉक पर ई टाँटी वाला तऽ दारू वॉक पर जाइ छलै ओहन बात है ना हाँ। अच्छा ठीक है अहाँ जाओ हम हिसाब कऽ देब जाओ हमरा कहलकै जे काल्हि अइहा आ हाँ। पैसा हमर घरे से लऽ लिहा हाँ घर में ओकर बाऊ कमा के धैने है अंदर में तिजोरी है लिया हमरा दऽ देब कि हमरा काम है जेना बैंक खोलने ओकर बाऊ तेना घर में आबि कऽ आबऽ दिअ ने जाइ छी हम देखबै छी मर्दबा के लाइन में दही दै छियै देखी तऽ हे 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 वाह कहीं के रोज धागा बनै दही ने लाइन घीचै छियै हाँ हाँ गुड देखी गए ओ कैला पकड़ि लिही गए हे रौ नानी गाँव से माटि लाबऽ जाइ छी कि लाइन में देबही तऽ लाइने मे दै छियै निमन सा आलू खाइयो जरै छै मेहनत के कथी जनतै हे रे छछरिया कटै छै छछरिया कटै छै ओहि लए तऽ नहि आलू बिया काटऽ देले है एतऽ पकड़ जो ओहिसँ टाँटी वाला कहींके पूरा खखोरि कऽ धऽ लैए उठा टाँग हँ देख ये ये लाइ लिये ये आलू अनले हाँ ला ओहि कते कते बिया खसा जूता नहि उतारू ना आइए आँ जूता नहि भेटल कैला चप्पले पेन के आयल छै आ मोजा लगा लेने छी चप्पल पर हाँ काली माटी में हमर पैर खराब भऽ जेतै ने ताहि दुआरे मुज्जा लगा हँ महारानी के बेटी छै ना ताहि दुआरे माय गे गे हमर केस गंदा भऽ गेलै गे गाय दै है आ गे गे अखुआ वाला कहाँ है मतलब जे कटै छलियै अखुआ से ओ तऽ तरकारी वाला उठा कऽ लऽ एलै गे अखुआ वाला तऽ हम आरो तरकारी बना लेलियै आरो गाय के दऽ देलियै सानी में आरो हम बाँटि देलियै बड़ चतुरी छै बड़ चतुरी छै धोछी कहै छै जमे तऽ बेअथी बे कऽ देली गाय हम ई कहली- फेका वाला छलै ई उठा कऽ लऽ एलै जनमतै एको गो हम कहली उ ओते हम कथी करबै तऽ हम बाँटि देलियै आरो गाय भैंस के दऽ देलियै पागल बना दे 7,000 के क्विंटल छलिया लेने तोरा खा खा कऽ खा खा कऽ मोट भेल जाइ छै दिमाग कतऽ गेल हो चोरा ला हमरा कहै छियै अहाँ गलती नहि करै छियै हमरा बुते गलती भऽ गेलै तऽ ऐ कोन गलती कोन गलती कह दे कोनो बेट खौक के धिया पुता जे हम लटवा गलती केलकै या ऐं घरवाली के दिमाग नाम के छुई था हाई लाने तोरा हौ ना हाँ त चुप रह ऐं कह न कथी कऽ के धऽ देले तू अहाँ गलती नहि करै छी कोन गलती नहि करै छी कोन गलती भाय लए के क्रिया खाउ तऽ नहि करै छी गदिया कहेगा भाई मर क्रिया केना खेबै घरवाली के चढ़बा कहि कऽ मरि जेबे बात करै छै भाय के लगा कऽ क्रिया खाइ छै हम आइ तक हम एको गो कोनो गलती नहि केलियै हुआ अच्छा कोनो गलती नहि केलियै कोनो गलत कामे नहि केलियै अपने गलती कऽ कऽ पूछै छै हम नहि कोनो केने छियै तऽ साँझे साँझे नरेश में जे दारू पियै छलियै ओकर ढौआ केला नहि देने छियै बौआ कनि कोदार हम तऽ कोदार हम तऽ कनि। ओकरा ने से तोरा केना पता हमरा ओकरा में से हम कुछो ने खाइ छी नहि अहाँ दारू साथ साथ के फकराइ ने मतलब पीबै फकराइ ने ओकर देह महकैत रहै हम नहि ओकरा गो दोकान नहि में नहि पीने छियै फकरा ए जब तक गेली नहि तब तक फकरा ने फकरा ने तोरा ए हे हे ए केना जा पता रे चलो रे रुक ना माटी वाला रे केना पता चलो रे रुक ना रुक ना गई कटा जाब गा ओना कोना करै छै तू जे हमरा तू धोखा दै छै तू दारू ए पागल गा पागल गा मर जाब गई दारू पीबै आलू छै तू। रोपा हे सात सात के दारू पीबै छै टाटी वाला मरकी वाला कही का जब माफ करियो कथी माफ कइली हम नहि माफ कइली हैं दारू केना पीबै छै रे देखी तो जानी छै तो ध्यान से सुन कोदार लाइए देखी मर्द मानुस छी हां खेतमे जाइ छी बाधमे जाइ छी बोनमे जाइ छी कटै छी छोपै छी हां बड़ थकान होइ हां तऽ ओहि थकान होइ तऽ केना मेटतै जेना तोरा सबके परसौती होइ हौ ने हां तऽ जेना दबाइ खाइ छै तहिना मर्दके परसौती होइ है हां तऽ एना तऽ कर ओ ना परसौती ने दारू पी एना कर ना आय हो तऽ हमर क्रिया केला खेल देखी तऽ ओहिसँ नहि कुछो होइ क्रिया से लोक जे करतै तू हो जन्मा ले धिया पुता तब तू हो परसुती खइए यो केहन बात बजै छै गा तो कैला आयल छै दीप ले साला आय हम जन्माबी तऽ तो कैला आयल छै हम यल्लू रोपल आयल छियै हम जल्दी देखी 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 छोटी वाला कही का या या जाइए दारू पीवा ला घर नहीं है तो हम कह दलिया है आ बिया के खसते तोहर बाप गए फुला गा फुला ने आय हम तो कथी करबे बिया खसबै ले माटी तऽ चढ़ल भइए गेलो हाँ। आ बिया वो खसेबही हाँ बिया लाबऽ ला जो दोकान से लाग गई ला न गई जल्दी से खाय ला देबी तब ने धान काटऽ जेबै बारकुन के जन सब गेलै हमरा खाना है पहाड़ बना दे ये कते वक्त आयल छी कथी है दाल भात को करे खाना बनेनाइ ये कटनी में रौद में गरमाय है भोरे बना देबी तऽ बजर तो की पर चढ़ल है ना भोरे से हम तऽ घर अंगना सब चीज करै छियै अहाँ करै छियै बैसल बैसल खाली फरमाइश करैत रही तऽ आब हम घरो के करियो बहरो के करियो तऽ तो कथी करबे से कर। कनका टाइम लगतै तऽ चिचियाइ छी कैला कनका तऽ रुकबै तऽ नहि होतै देखियौ हमही चिचियाइ छी एकर बात सब होइत रहे जखने तखने लड़े वाला इहे मरद हो जे बर्दाश्त कैने हो बुझलही ना दोसर मरद दिन रात झोटम झोटा करतौ तोरा से आ ये मौगी है सब बर्दाश्त करने नहीं तऽ दिन रात कुट्टम पिट्टा करती गे तो कथी बर्दाश्त करै छै तो कथी बर्दाश्त करै छै भऽ गेलै ना जो चुपचाप खाना बनबो आ तोरा साथ हमरा 12 बजे तक बैठल आधा घंटा रुकब हम बना के तैयार हम नहि रुकै छी जन सब गेलै कखनी कहाँ ने सब भोरे भोरे सब काम करतै ना अहूँ जान छियै जब तो तऽ दोसर खेतमे काटऽ जेबै तऽ हम जन नहि भेलियै हम जाइ छियै बुझलही आ तो खाना बनि जेतौ तऽ हमरा लग खाइके लऽ कऽ आ लऽ के एबै हँ तऽ कथी तऽ हम बैठल रहबै अहाँ 10 मिनट छुट्टी नहि 10 मिनट सबके 10 बोझा भऽ जाइ हमरा 4 बोझा तऽ बोनि एतबे हैत ने अच्छा ठीक है जाओ ल। जल्दी से लऽ कऽ अइहे। हाँ हाँ, कनिका लेटो है तऽ नहि चिचियाएब आर मारे काम है घर में। की रौ पीपी? हाँ। तो की हाल चाल हौ, केना छै? ठीक हो, भूख तऽ बड़ी कस के लागि गेलौ। भोरे भूख लागि गेलौ। आइ रौ आय। अल्लाह डुआ नहीं एलौ, कतऽ रही भरि दिन? मौगी के कोचा में रही रौ। हौ की जान ये आबे हो। अरे देखली निमन का धान दिस पहिले पाहि धऽ लेले केहन छै। आय। निमन का धान दिस धऽ लेले आ एहि साइड से के कटतै? है कटबै जे तोरा कैला छाती फटे है। के कहियो हमरा घरे तऽ बड़का भारी टेंशन है। घर से निकला के मने नहीं करत रही। हाँ। हाँ, निकला के मन एक भोर से हम हंसुआ लऽ कऽ सब चीज तैयारी छै। हाँ। तऽ अते लेट के के जेतै? गैया के तरकारी अखनी तोरी खदकैते है बुझलाई, भूखले छी, नहि रहल गेल, कहले सब काटि लेते तऽ ये लिया। तऽ हम कोन खा के आयल छियै? हम तऽ भूखले आयल तऽ छै। कथी कि जान गेल। भाई अभी तक ला नाश्ता लऽ के नहीं आयल है। कहली आ खाय के लऽ कऽ जाय वाला बुझलाई। रुकै, हमहूँ वही टिकरी ने से पहिले काटि लै छी हवा हवा। आ यही कात आबे ना, ई कात हैया। कोन कात? आ ये धर ना ये। कोनो कात। कात से करते तऽ नहि होतै। अच्छा ला, तोरा जहिया से मन तहिया से काट। साइड से करैया निमन का धान सब काटि लेलक। हाँ, हमारा यह सब पाइ हो देख। देखी। आय हाँ। हमरा जगह जब बाजी लगैबे ना तऽ हम यो के यो लगले बरहिया हमर पुरि जतै। हौ लडुआ भैया। हाँ। हौ एगो गीत गाबऽ ना हौ। गीत? हाँ। कटरी वाला गीत कोन गीत? कटनिया वाला सुनबऽ ना, बड़ नीक गबै छा तू। आया गहना अरे या गहन में धानमा कटै छी खेता में, अरे या गहन। आइ हो, आइ हो, रंग बिरंग के तू गीत गबै छ नि? हँ। रंग बिरंग के हरियरका गीत हमरा नहि अबैया, तोरा आबैया? ए कहै छै नीक नीक गीत गबै छ, से सब रंग गीत गबै छ। ओहि दैया गै कोढ़ीबा भोरेसँ खाही खाही करै छलैया आ जाइ छी जलखै लऽ के, खेत नहि रहलै जे बैठल तऽ पाँति पाँति दागि देबै। हमरा तऽ बंठा साफे नहि सोहेबे नहि करै हब, किया ने गेलै पेट नहि खलर ढुकि गेल, ओते खाय आ तैयो रहि ललाइ। देखली हे जमे टिकरी सठा देली, तऽ लेकिन हकैम जाइ छी रे, या खैने नहि छी से आब भूखे मन टौआइ। भूखले आयल छ? हँ, भूखले आयल छी। देखी ना, 10 बजे अखनी तक हमरा घरमे तरकारी खद। केहन तोहर घर वाली हौ, तोरा भोरे नहि कऽ के दैहा खाइ ले? की कहै छै, कमाइ छी खटाइ छी आ भूखले पियासले रहू। लागल होय के दिन एलऽ हौ, बजै छै देख। लुए खल्लर वाला खाओ। भोर भऽ गेलै। पिपही के आबि गेलै खाइ। आब नहि जेतै, भोरे से बाप रे बघार जकाँ ढेकरै छलैया खाइ लए। हमर घरवाली के नहि देखलियै या? घर वाली के दभागो टिकटॉक बननाइ सब फुर्सते नहि होइ है, दस अंगना छिछियाइ हब। कहलियै ये चलू आ जल खैलऽ के। आइ हौ। नहि जाइ छी, खैने होतै भरि पेट। तोहर घर वाली टिकटॉक बनबै हौ? रे की कहै छै, हमरा तऽ एखनी से दशा है भेल जे आँखिके नोर हम गड़ लगा लगा पोछै छी, ओकरा लगमे नहि कहै छियै। आ कोन टिकटॉक से लखिया करोड़िया कमैतै से ने जानि, बुझलही? टिकटॉक में मालूम नहीं छ कते गंदा गंदा गीत और बनबे से। तो रुक, तो रुक, घोची के हम करेजा ने तोड़ के एली तऽ फेर हमर नाम नहि है, हमर पाइ पर कनी देखैत रहिए, रुक। जतऽ जबह ने ततऽ आदमी की कहता, या लडुआ के घर वाली जाय हे टिकटॉक बनबे, कथी कथी कहता। तो देखी ना पहिले। देखियौ हम कथी कथी देखाबै अहाँ छियै। आनि देने छी, भात आ साग देखी ना, कैलियै। एकरा ला जमे कुछो आनि देलकै। ओ सवेरे कहाँ लकेले, लेट से लकेले। बैठू ना। भाई घेट काटि देबो हम। देखियौ लो खाओ। लाल लोटा हाथ धो साग दे। कैलियै। तऽ सवेरे लकेल लैके कथी हाथ में कोढ़ी फूटि जाय? नहि, हम मशीन छी, आदमी छियै? वही खाई तो खान में खाली मारते रहे। हमरा तेना अथी बुझने ही मशीन बुझने चटसानी कऽ के दऽ दी। जाइ छियै धैले मुंगरी ने देलियै, कपार ने फोड़ि देलियै। कोन टिकटक के बहु बनल है, हमरा गोर ने चप्पल ने जुमैया आ वो टिकटक बनबैया। जाइ छै जेहे सरलहबा जूता है, मार जूता सन रखली धोछी के तऽ फेर हमर नाम ने। हम जाउ धान काटऽ लए, हम जाउ बहरा कमाइ लए, आ वो घर ने बैस कऽ खाली खाइत आ टिकटक बनाइत। जाइ छै घेंट ने रगड़ि देलियै बढ़िआँसँ तऽ फेर हमर नाम ने। अथी में बनबै छी तेरी आँखा का यो काजल, बुझलियै? हम नीक लगै छी भौजी? हाँ, बड़ ठीक है। तेरी आँखा का यो काजल मन करे के गोरी घायल, तेरी आँखा। एना नहि मजा अबैयो। सुनू ने। कथी? एना जे करै छियै तऽ नहि मजा आबै, बुझलियै? डांस नहि भऽ रहल अइ की तऽ कहलियै अठीबा के बजेने आनू, ओकरा तऽ बड़ चिकन डांस अबैया। अठीबा भैया के? हाँ, सीधा वायरल भऽ जेतै वीडियो। हाँ, जाइ छी के। जाउ बजेने आउ, ताहिके बाद अठीबा जोरे कपल वीडियो बनेबै, सीधा वायरल हेतै, मिलियन के मिलियन व्यू। हो भैया। हाँ। चलो ना फूलो भुजी वाले को दा। फूल भौजी? हाँ। हमरा अकेला? चलो ना से टिकटॉक बनबे ला बजी। टिकटॉक बनवाला? तोरा नीक डांस अबै छौ, चलो ना। डांस वाला है? हाँ। तब जब की एके दिन में वायरल भऽ जेबै। पानी नहीं तब पीबे, चल। चलो ना। गे भाई, गे भाई, कते चिकन लगी फिल्टर में, बिना फिल्टर के तऽ भूत लगै छियै। धन नहीं फिल्टर। टिकटॉक बनाबे। या ठीक या यहाँ के कहाँ दिन बड़ा चिकन डांस अब, ओहि दिन बारात में कते निकन डांस केने छली। नागिन धुन वाला है, नागिन धुन वाला। हाँ, कुछ अहाँ गीत गाओ आ डांस करो, हम सब डांस करै छी। हम गीत गए? हाँ हाँ, गीत गाओ तऽ चालू करिए। हाँ। हाँ, रेडी? जानो। 1 2 3, ला। तेरी आँखा का ये काजल मन करे से कोई घायल मैंने एहन कोई गाना के होय है यौ बा? तू केला हंसली अब? कौआ जकाँ काँ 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 करै छी, कनि नीकसँ गाउ ने, दोसर गीत गाउ ने। भौजी। हमर जेहन स्पीकर फटि गेल अठीबा भैया। जब बूझी जी स्पीकर फाटल है तो केला बजेले हमरा आइ? ला ला, दोसर गीत, दोसर गीत नहीं? हम नहीं गएबे। एकेटा गीत नहीं पिताउ ने, ला गाउ ने। पागल बना के गेल गे प्यार में भटकै छी तोरा ओर गे किया गे जान दिल के तोरा गिरा कऽ धऽ दे। फूल बनि कथी कथी है? आँय? कथी कथी है गाय आँय हम भूखले प्यासले खेत रे हमरा दम निकलैया आ टिकटक के बहु बनै छै आँय खेनाइ की भेल खेनाइ की भेल सब कोटी कन्हा पर चलि गेल मरद मरते मरते कथी भऽ जा यत्ते छलियै कथी है टिकटक कथी है टिकटक अबै छलियै हम। छोड़ि देबऽ मोबाइल के मोबाइल नहि भेट मोबाइल मोबाइल नहि भैया भेट भेज देबै। तो कथी छै भैया। आइ दोसर के घर उड़बा जनै छी है अपना घरे छलियो बदल को तब एलियो तब तो एले कैला मौगी बजबै तो दौड़ कऽ चलि आबै छै हम चारि बार हल्ला केलियो तऽ कैला एले नहि एले निकल के टिकटॉक डांस वाला छलिए ना डर भाग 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 जन पिटा कऽ कनि भाग हमरा घरसँ आइ दिनसँ हमरा घरके आगा पाछा देखलियै तऽ आँखि हम निकालि लेबौ चढ़बा कहीँके आ तोरा गे काम काज नहि फुराइ है हाँ जेहने हो अपने उड़न खटोला तेहने बना देत उड़न खटोला तऽ केकरा जुरे हम रही हैं भौजी केकरा जरे तो तोरा खेत में नहीं जाए चाहिए खाना बनैया तऽ नहीं लऽ जाके चाही जे हमरा अखनी प्रेशर बुझाइया लो भऽ गेल लो भऽ गेलै एक बोरिया नून आनऽ पड़तै साचो कहै छै नून बड़ कम खाइ छै अपना सब ताहि दुआरे अहाँके लो भऽ जाइ है तऽ नून के कथी करबी नून खाइ है ना तऽ प्रेशर ठीक रहै है एहिके मतलब आब तो हमरा भात दालि बंद आ नून खुएनाइ चालू कर भैया छोड़ दो ना कपार हम झाड़ि देबो तोरा हम छोड़ दो ना खबरदार मोबाइल में भीड़ नहीं सकै छै तोर ये ये मोबाइल दियौ ना ये मोबाइल दियौ ना हमर भाई भेज दे नहीं है भाई हो भेजने आ जे हो भेजने हमरा नहीं है जरूरी हम जाइ छी दोसर घरे टोटी वाला मोबाइल तऽ लइए के रहबो हमर भाई भेजनी ओने छोड़ देबो जाओ भौजी मांग के लेने आए टिकटॉक बनाए या खेबे नहीं करबै खेनाइ पिनाइ सब बंद हमरा या मौगियो के नहि खाइ देबै नहि मोबाइल दे ए देखै छियै कखनी ई टिकटॉक बनबैया काम काज जमे कुछो बंद आँय? केकर फोन एलै बे रुक हाँ हेलो अरे टाटी वाला मसरुआ तोरा I love you तोरा बाऊ के I love you तोरा मतार के I love you जते कुल खानदान हो सब के I love you रे गानी वाला कहीं के के है हमरा कहैया I love you hello हाँ हाँ जीजा छा हौ केना मोर बार नहीं धक ओइ जीजा के हमरा I love you कह वाला के हमरा आँय? कहलकै तोरा कहला I love you के मतलब कथी भेलै प्यार करे है से बा ये त तो जीजा हाँ, से हाँ। प्यार करै छै से नहीं हौ तू तऽ हमर घर फोड़ि देबै राख ओ ओहने मजाक नहि करै जीजा तो हम नहि बुझै छियै तो ओकरा फोन लगा आ कही नीमन के लेल यदि नीमन बात होतै तऽ हमरा लेल होतै आ खराब बात होतै तऽ ओकरा कुल खानदान जमिया के I love you I love you I love you कहि दै कहतो या कहे गई अकेले नहि हमरा कथी सब कहैया टिकटॉक तऽ नहि बनैबे कथी भेल फोन गरमाइले बुझाइ छै रे I love you हमरा एक आदमी कहलक तोरा हाँ ई मोबाइल के रहे एकर देखिए तब तोरा ना ओकरा कहल के होइत आ तू सुन लेला तऽ ओकर मतलब कथी भेल हम तोरा से प्यार करै छियौ प्रेम करै छियौ घर वाला घरवाली कही है गर्ल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के कही है से वाला ये बात ले हो बिट्टू उही दिलो बिगड़ गेलो झाड़ू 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 कतऽ या बात कर छी बाद में झाड़ू चल कतऽ जाइ छै कोन बपहिया लऽ जाइ छै तो केना I love you हम स्वीकार करै छियौ से देखबै छियौ तू चल तो पहिले अन्य सार तोहर घर टूट जाए तोहर बहु बहु रह जाए हमरा मारले है तोहर बहु बदल के हमर टिकटॉक में मारला हमरा मारले तो गैला न गाय जल्दी से खाइ ले देबी तब ने धान काटऽ जेबै बारकुन के जन सब गेलै हमरा खाना है पहाड़ बना दे आय के कते वक्त आयल छी कथी है दाल भात के कर है खाना बनेनाइ या कटनी में रौद में गरमाय है भोरे बना देबी तऽ बजर तो की पर चढ़ल है ना भोरे से हम तऽ घर अंगना सब चीज करै छियै अहाँ करै छियै बैसल बैसल खाली फरमाइश करैत रही तऽ आब हम घरो के करियो बहरो के करियो तऽ तो कथी करबे से तऽ कह। कनिका टाइम लगतै तऽ चिचियाइ छी कैला कनिका देर रुकबै तऽ नहि होतै देखियौ हमही चिचियाइ छी एकर बात सब होइत रहे जखने तखने लड़े वाला इहे मरद हो जे बर्दाश्त कैने हो बुझलही ना दोसर मरद दिन रात झोटम झोटा करतौ तोरा से आ यह मौगी है सब बर्दाश्त करने नहीं तो दिन रात कुट्टम पिट्टा करती गे तो कथी बर्दाश्त करै छै तो कथी बर्दाश्त करै छै भऽ गेलै ना जो चुपचाप खाना बनबो आ तोरा साथ हमरा 12 बजे तक बैठल आधा घंटा रुकब हम बना के तैयार हम नहि रुकै छी जन सब गेलै कखनी कहाँ ने सब भोरे भोरे सब काम करतै ना अहूँ जन छियै जब तो तऽ दोसर खेतमे काटऽ जेबै तऽ हम जन नहि भेलियै हम जाइ छियै बुझलही आ तोर खाना बनि जेतौ तऽ हमरा लग खाइके लऽ कऽ आ लऽ के एबै हाँ तऽ कथी तऽ हम बैठल रहबै अहाँ 10 मिनट छुट्टी नहि, 10 मिनट सबके 10 बोझा भऽ जाइ, हमरा चारिए बोझा तऽ बोनि एतबे हैत ने। अच्छा, ठीक है, जाओ लऽ। जल्दीसँ लऽ कऽ अइहे। हाँ, कनिका लेटो है तऽ नहि छिचियायो, आर हमारे काम है घर में। की रौ पीपी? हाँ। तो की हाल चाल हौ, केना छै? ठीक हो, भूख तऽ बड़ी कस के लागि गेलू। भोरे भूख लागि गेल आइ रौ? आय। अल्लाह डुआ नहीं एलू, कतऽ रही? भरि दिन मौगी के कोचा में रही रौ। हौ, की जान ये आबे हो। अरे देखली, निमन का धान दिस पहिले पाहि धऽ लेले, केहन छै? आय। निमन का धान दिस धऽ लेले, आ एहि साइड के के कटतै? है, कटबै जे तोरा कैला छाती फटे है। के कहियो, हमरा घरे तऽ बड़का भारी टेंशन है। घर से निकला के मने नहीं करत रही। हाँ। हाँ, निकला के मन नहीं, एक भोर से हम हंसुआ लऽ कऽ सब चीज तैयारी छै। हाँ। तऽ अते लेट के चल जेतै? गैया के तरकारी अखनी तोरी खदकैते है, बुझलाई? भूखले छी, नहि रहल गेल, कहले सब काटि लेते तऽ एलियै। तऽ हम कोन खा के आयल छियै हम तऽ? भूखले आयल छै। तऽ कथी? की जान गेल। भैया अभी तक ला नाश्ता लग के नहीं आयल है। कहली आ खाय के लऽ कऽ जाय वाला, बुझलाई? रुकै, हम वही टिकरी ने से पहिले काटि लै छी, हवा हवा। है, यही कात आबे ना, ई कात हैया। कोन कात? हैया धर ना हैया। कोन ई पात। कात से करते तऽ नहि होतै। अच्छा ला, तोरा जहिया से मन तहिया से काट। साइड से करैया, निमन का धान सब काटि लेलक। हाँ, हमारा यह सब पाइ हो, देख। देखी। आय। हाँ। हमरा जगह जब बाजी लगेबे ना तऽ हम यो के यो लगले बरहिया हमर पुरि जतै। हौ लडुआ भैया। हाँ। हौ, एगो गीत गाबऽ ना हौ। गीत? हाँ। कटरी वाला गीत कोन गीत? कटनिया वाला सुनबे ना, बड़ नीक गबै छा तू। आ या गहना, अरे या गहन में धाना मा कटै छी खेता में, अरे या गहना। आइ हौ। आय, आय। आइ हौ, रंग बिरंग के तू गीत गबै छा नी हौ? रंग बिरंग के हरियरका गीत हमरा नहि अबैया, तोरा आबैया? ए, कहै छै नीक नीक गीत गबै छा, से सब रंग गीत गबै छा। ओहि दैया गै कोढ़ीबा भोरेसँ खाही खाही करै छलैया आ जाइ छी जलखै लऽ के, खेत नहि रहलै जे बैठल तऽ पाँति पाँति दागि देबै। हमरा तऽ बंठा साफे नहि सोहेबे नहि करै हब। किया ने गेलै, पेट नहि खलर ढुकि गेल, ओते खाय आ तैयो रही ललाइ। देखली हे, जमे टिकरी सठा देली। तऽ लेकिन हकमि जाइ छी रे, आ खैने नहि छी से भूखे मन टौआइ। भूखले आयल छ? हाँ। भूखले आयल छी। देखी ना, 10 बजे, अखनी तक हमरा घरमे तरकारी खद। केहन तोहर घर वाली हौ, तोरा भोरे नहि कऽ के दैहा खाइ ले? की कहै छै, कमाइ छी, खटाइ छी आ भूखले पियासले रहै। लागल होइ। के दुने ल हौ, बजै छै देख। लुए खल्लर वाला खाउ। भोर भऽ गेलै। पिपही के आबि गेलै खाइके। आब नहि जेतै, भोरे से बाप रे बघार जकाँ ढेकरै छलैया खाइ लए। हमर घरवाली के नहि देखलियै या? घर वाली के दभागो टिकटॉक बननाइ सब फुर्सते नहीं होय है, 10 अंगना छिछियाइ हब। कहलियै ये चलू आ जल खै लऽ के। आइ हौ। नहि जाइ छी, खैने होतै भरि पेट। तोर घर वाली टिकटक बनबै हौ? अरे की कहै छै, हमरा तऽ अखनी से दशा है भेल जे आँखिके नोर हम गड़ लगा लगा पोछै छी, ओकरा लगमे नहि कहै छियै। आ कोन टिकटक से लखिया करोड़िया कमैतै से ने जानि, बुझलही? टिकटॉक में मालूम नहीं था कते गंदा गंदा गीत और बनबै छै। तो रुक, तो रुक, धोती के हम करे जाने तोड़ के एली तऽ फेर हमर नाम नहि है, हमर पाइ पर कनी देखैत रहिए, रुक। जतऽ जबह ने ततऽ आदमी की कहतै, या लडुआ के घर वाली जाय हे टिकटॉक बनबै, कथी कथी कहतै। तो देखी ना पहिले। देखियौ, हम कथी कथी देखाबै अहाँ छियै। आनि देने छी, भात आ साग। देखी ना। कैलियै। एकरा ला जमे कुछो आनि देलकै। ओहो सवेरे कहाँ लकेले, लेट से लकेले। बैठू ना। भाई, घेट काटि देबो हम। देखियौ, लो खाउ। लाउ लोटा, हाथ धो। साग कैलियै। तऽ सवेरे लकेल लैके तऽ कथी हाथ में कोढ़ी फूटि जाय? नहि, हम मशीन छी, आदमी छियै? वही खाई तो खान में खाली मारते रहे। हमरा तेना अथी बुझने ही, मशीन बुझने, चटसानी कऽ के दऽ दी। जाइ छियै, धैले मुंगरी ने देलियै, कपार ने फोड़ि देलियै। कोन टिकटक के बोह बनल है, हमरा गोर ने चप्पल ने जुमैया आ वो टिकटक बनबैया। जाइ छै जेहे सरलहबा जूता है, मार जूता सने रखली धोछी के, तऽ फेर हमर नाम ने। हम जाउ धान काटऽ लए, हम जाउ बहरा कमाइ लए। वो घर ने बैस कऽ खाली खाइत आ टिकटक बनाइत जाइ छै घेंट ने रगड़ि देलियै बढ़िआँसँ तऽ फेर हमर नाम ने अथी में बनबै छी तेरी आँखा का यो काजल बुझलियै। हम नीक लगै छी भौजी? हाँ बड़ ठीक है। तेरी आँखा का यो काजल मन करे के गोरी घायल तेरी आँखा। एना नहीं मजा आबियो। सुनू ना कथी एना जे करै छी तऽ नहि मजा आबै बुझलियै, डांस नहि भऽ रहल अइ की। तऽ कहलियै अठीबा के बजेने आनू, ओकरा तऽ बड़ चिकन डांस अबैया। अठीबा भैया के? हाँ सीधा वायरल भऽ जेतै वीडियो। हाँ जाइ छी के जाउ बजेने आउ। ताहिके बाद अठीबा जोरे कपल वीडियो बनेबै, सीधा वायरल हेतै, मिलियन के मिलियन व्यू। हो भैया हाँ चलो ना फूलो भोजी वाले लिखो गा। फूलो भोजी? हाँ। हमरा अकेला? चलो ना से टिकटॉक बनवेला बजी। टिकटॉक बनवाला? तोरा नीक डांस अबै छौ, चलो ना। डांस वाला है? हाँ। तब जब की एके दिन में वायरल भऽ जेबै। फाइनली तब पीबे चल। चलो ना। गे भाई गे भाई कते चिकन लगी फिल्टर में, बिना फिल्टर के त भूत लगै छियै। धन नहीं फिल्टर। हाँ, टिकटॉक बनाबे। या ठीक है। या यहाँ के कहाँ दिन बड़ा चिकन डांस अब दिन बारात में कते निकन डांस केने चली। नागिन धुन वाला है, नागिन धुन वाला? हाँ कुछ। आ गीत गाओ आ डांस करो, हम सब डांस करै छिला। हम गीत गए? हाँ हाँ गीत गाओ। तो चालू करिए। हाँ। हाँ रेडी 1 2 3 ला। तेरी आँखा का ये काजल मन करे से कोई घायल मन। एहन कोई गाना के होय है यौ। बा। केला हंसली आप? कौआ जकाँ काँ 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 करै छी, कनि नीक से गाउ ना, दोसर गीत गाउ ना। भौजी। हमर जेहन स्पीकर फटि गेल अठी बाबू। जब बुझी जी स्पीकर फाटल है त केला बजेले हमरा आइ? ला ला दोसर गीत, दोसर गीत नहीं। हम नहीं गेबे। एकटा गीत नहीं पिताउ न ला। गाउ ना। पागल बना क गेल गे प्यार में भटकै छी तोरा और गे। किया गे जान दिल के तोरा गिरा के थऽ दे। कथी है गाय? आय हम भूखले प्यासले खेत रे हमरा दम निकलैया आ टिकटॉक के बहु बनै छै। आय खेनाइ की भेल? खेनाइ की भेल? सब कोटी कन्हा पर चलि गेल। मरद मरते मरते कथी भऽ जाओ। यत्ते छलियै। कथी टिकटॉक? कथी टिकटॉक? फोड़ देबो मोबाइल के, मोबाइल नहि भेट। मोबाइल नहि भेट। तो कथी छै? आय दोसर के घर उड़बा जनै छी? है अपना घरे छलियो बजल को तब एलियो। तब तो एले कैला मौगी बजबे तो दौड़ के चलि आबै छै। हम 4 बार हल्ला करियो तो कैला एले नहि एले। निकल के टिकटॉक डांस वाला छलिए ना। डांस भाग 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 जन पिटा के कनि भाग हमरा घर से। आइ दिन से हमरा घर के आगा पाछा देखलियै तऽ आँखि हम निकालि लेबो चढ़बा कहीं के। आ तोरा के काम काज नहि फुराइ है? हाँ जेहने हो अपने उड़न खटोला तेहने बना देत उड़न खटोला। तऽ केकरा जोरे हम रही हैं भौजी? केकरा जोरे? तोरा खेत में नहि जाय चाही, खाना बनैया तऽ नहि लऽ जाय चाही जे हमरा अखनी प्रेशर बुझाइया लो भऽ गेल। लो भऽ गेलै? एक बोरिया नून आनऽ पड़तै। साचो कहै छी नून बड़ कम खाइ छी अपना सब, ताहि दुआरे अहाँके लो भऽ जाइ है। तऽ नून के कथी करबी? नून खाइ है ना तऽ प्रेशर ठीक रहै है। एहिके मतलब आब तो हमरा भात दालि बंद आ नून खुएनाइ चालू कर। भैया छोड़ि दो ना। कपार हम झाड़ि देबो तोरा हम। छोड़ि दो ना। खबरदार मोबाइल में भीड़ नहीं सकै छै तोर। ये मोबाइल दियौ ना, ये मोबाइल दियौ ना, हमर भाई भेज दे। नहीं है भाई हो भेजने आ जे हो भेजने हमरा नहीं है जरूरी। हम जाइ छी दोसर घरे। टोटी वाला मोबाइल तऽ लइए के रहबो, हमर भाई भेजने ओने छोड़ि देबौ। जाओ भौजी मांग के लेने आय टिकटॉक बनाए। या खेबे नहीं करबी, खेनाइ पिनाइ सब बंद हमरा। या मौगियो के नहीं खाइ देबै, नहीं मोबाइल दे। देखै छियै कखनी टिकटॉक बनबैया, काम काज जमे कुछो बंद। केकर फोन एलै बे? रुक। हाँ हेलो। अरे टाटी वाला मसरुआ तोरा I love you, तोरा बाऊ के I love you, तोरा मतार के I love you, जते कुल खानदान हो सब के I love you. रे गानी वाला कहीं के के है? हमरा कहैया I love you. Hello. हाँ हाँ जीजा छा हौ केना मोर बार नहीं धकबै जीजा के, हमरा I love you कहऽ वाला के। हमरा कहलकै। तोरा कहला I love you के मतलब कथी भेलै? प्यार करे है से बा। ये त तो जीजा हाँ, से हाँ। प्यार करै छै। से नहीं हौ, तू तऽ हमर घर फोड़ि देबै, राख। ओ ओहने मजाक नहि करै जीजा से। तो हम नहि बुझै छियै, तो ओकरा फोन लगा आ कही नीमन के लेल यदि नीमन बात होतै तऽ हमरा लेल होतै, आ खराब बात होतै तऽ ओकरा कुल खानदान जमिया के I love you, I love you, I love you कहि दै। कहै या कहे गै अकेले नहि हमरा कथी सब कहैया। टिकटॉक तऽ नहि बनैबे। कथी भेल? फोन गरमाइले बुझाइ छै। रे I love you हमरा एक आदमी कहलक। तोरा? हाँ। ई मोबाइल के रहे? एकर। देखिए। तब तोरा ना ओकरा कहलके होइत आ तू सुन लेला। तऽ ओकर मतलब कथी भेल? हम तोरा से प्यार करै छियौ, प्रेम करै छियौ। घर वाला घरवाली कही है, गर्ल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के कही है, से वाला बात हो। बिट्टू उई देलो बिगड़ गेलो। झाड़ू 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 कतऽ? या बात कर छी बाद में। झाड़ू चल कतऽ जाइ छै? कोन बपहिया ला जाइ छै? तो केना I love you हम स्वीकार करै छियौ से देखबै छियौ। चल तो पहिले। अन्ने सार तोहर घर टूट जाए, तोहर बहु बहु रह जाए। हमरा मारले है तोहर बहु, बदल के हमर टिकटॉक में मारला, हमरा मारले तो। जोगी बन के आया रावण पंचवटी में सिया हरी भिक्षा दिया भिक्षा दिया। ई गीत सिखलिया ना? गै माय, ये गीत तीत हटाओ। कथी? हे सुनू ना, ई ढवाली है आ जाओ मांस लेना हो 2 किलो। हमरा मांस खाए के एते इच्छा करे है, सपना में देख लिए मांस खाइत से हमरा मन तो ललचा गेलै। हमरा बुते नहीं होत, हमरा खाए के रहैया तब आलू सबर करू, धन जमा करै छी आ तोरा खाए के तब ना बा ले धर। नहीं लेबै? नहीं हम लबै छी। नहीं लेबै? नहीं। केना नहीं लेबै? हट। हल्लो तने तोरा हम गानी ने पकड़ली त फेर की तो लाइव दियो ना प्लीज। ओ ना कैला करै छै? देखी तोरा खाए के मन होइयो, कहियो काल हमरो खाए के मन करै। हाँ। तो शपथ खो जे जखनी हम कहबो तखनी हमरा ओ चीज आनि देबे त। हाँ अहाँ के क्रिया। हमर क्रिया? हाँ अहाँ के क्रिया। हमहूँ तोहर क्रिया खाइ छी, तो नहीं आनि देले त तो मरि जीहे। भेला? अखन अहाँ के खाए के है कि नहीं? हाँ खाइ के। हमरो खाए के, हमरा कते मन करे खाए के। जाओ लेने आ, हमरा भूखो लागल है बड़ी जोर से। बाप पेट रे बाबर, भूखनी के बेटी छै गए। तोरा से निमन तऽ बकरी जे खा के पौजो करे है कनिका काल बैठे ही, जब मुँह चलते रहै, कहै छै मुँह सुखले पेट भूखले। आ सुनू ना। हाँ। आ एकटा बात कहि दै छियै। कथी? जाइ छी मांस लबला। हाँ। मांस दोकान में जायब, लेब आ सीधा आयब। आ रास्ता में जे बतकाहा करे लगली ना, हाँ। तब हम टांग तोड़ब। हाँ, कथी हम पागल छी जे जहि तहि गाछ वृक्ष सब बतियाए? हम नहि ओहन काज कर जाइ छी। बामार कोन के रौदा है, लेबै आ लऽ कऽ चलि एबै। से है बतकाहा नहीं करब। भूख एते जोर से लागल है, बाप रे। मसाला वाला मांस खेबै, ग्रेवी और भात बनेबै, कते अच्छा लगतै खाइ में। हमरा तऽ भूख लागल। गे my गे, हम केना कऽ के अभी चुल्ही बनैयै? कुमारी ये लडुआ, आँय? ये नहीं आओ ना। जखन का जरूरी काम है, की काज है? या ना कोन जरूरी काम अहाँके पड़ि गेल? कथी है? बैसू ना कहै छी। ये हमरा काम छलैया, कहू ना। बाधो ने कऽ लेब, कोन काम भऽ गेलै अहाँके जरूरी? या कहाँ बैठब ला? तो चूल्ही जरल चूल्ही के रखने छी, दूर जाओ। बैसू ना इहे जा। हाँ कह। हम कथी कहलियै, देखियौ ने काकी पटा धऽ देलकै, हमरा चूल्हिए बनबनी अभी कनिका बना दियौ ने। गतिया गो एगो चूल्ही के केना कते निमन तही बनैने, ओकरा मुंह जोड़ि दे, कनिका सुखा देतौ तऽ उल्टा के माटी लगा दिए। गे माई, तऽ हमरा बुते कहाँ होई? ई बुते होत हे। हम सुनने छी यहाँ बड़े नीक नीक जाबत चूल्ही कहबै बनबै याबू याबू छियै। ताबत रहतै अपन काबू। हमरा ई सब कहबे ने करैया लोक से, तऽ हम कह देने रहिती। हाँ तब ने कोई हमरा पूछतै के चूल्ही बना देलकै, तऽ कभी लडुआ नहीं। हाँ कहियो बुझलै निमन से। हाँ। हे अहाँ बनबू, हम अबै छी। ओ जाबे अकेले? तऽ बनबू ने, हम तुरन्ते चलि आयब। यहाँ ताबे बनबू। हाँ, तऽ अहाँ ठीक है बनैबू जी। नहि रहबै ताबे चलि आयब। हाँ आब देखियौ कते निमन भऽ जेतै। अपन जेहने पटा छलैया देने तहिना भऽ जेतै। आइ काल्हिके केहन कनिया बहुरिया है। आरो बा चूल्हियो ने आय हो। हाँ दोसरो के घर में ऐसा चूल्ही बनबै ला? तोरा कथी बुझाइ हो? तोरा चूल्ही बनाबऽ के है? नहीं नहीं, मजबूत ठीक काम करे छ। हाँ देखी ना, कहलकै या तऽ कहिया बना दै छी। भगवानो कौन है, सब गुण तोरे द देने है। ये यार ऐसे देबा हम एगो गुण नहीं देने है। कथी है? बच्चा जन्मावे वाला। उहो रे टोटी वाला कोही का मसरुआ कही के वहन बात बाजा वाला केरा हैं क्या बाजा वाला के हमरा बहू नहीं है के हमरा घर परिवार नहीं है तो जन्म वाला के हमरे हुआ का फेरा गानी वाला कही के चुपे चापे रास्ता धका जो जिस कहबै आ जेना हम एकर सर सर हो जिनी रहिए तेना हमरा करैया बजर खसुआ कहीं के सही बात कही त भकभका के लगे हां तो लगतै नहीं निकाल चल ना हम घरे चूल्ही पार दिया कैला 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 पारि देबो तोरा घरे चुल्ही हमर माई मुंह कान सम्हार में राख हर माई नहीं घरे नहीं हो घरे तो नहीं हो घर बात बजिया बाप जेठ कहीं के ओहन ओहन बात बजैया गिफ्ट में दुगो ओढ़नी द देबा ओढ़नी ओढ़नी देबे तो ओढ़नी देबे नहीं जाना देबा। बाबू का कहबे ओते बार दम हो तो जो ना बियाह क के देखा देना तब ना बुझबा या तीन टा के छेक या तो या या तो रो गानी वाला अखनी चूल्ही नहीं रहते बनवा के तो चीर का सुखा ला धो दी थी गई माँ के के कते बेर भऽ गेलै कहाँ गेलै मर्दबा ना भूख से पेट बुझाए ना ना फूलि गेलै गैस भऽ गेलै माने गई गोरी कहा ना मा तोर पूरे बहुत या सपना बा। हां भैया के देखली हमर एकरा भैया के हाँ देखियो ना कोनी चली जल्दी आवेला कहाँ गेलै भैया के देखली मनता घर में चूल्ही बनबैया कथी मनता घर में चूल्ही बनबैया ओए कोड़ीवा के हम भेजने छलियै माउसाना के ओकरा घर में ओइ सौतीन के घर में चूल्ही बनबे ला कहने छलियै आ हमरा की मालूम हमरा के कैला आते घर में आছি त अहाँ अपने घर में से अहाँ जाओ हां ताहि दुआरे हम एकरा कतऽ ने भेजैत रहै छियै मन तऽ करे बोर्ड लगा छाँटि दियै या बदै या बदै हम देखबै छी तोरा तोरी के कहि देलकै कतऽ रे कतऽ भागि गेलै बिला गेलै बक एहन कतौ बात भेलैया ये आदमी के एना का मुसिक हो के नहीं आइ काल्हि के कनिया बहुरिया के लूरि ढंग कुछो नहि। जल्दी जल्दी हम मुँह जोड़ि दै छियै आ निकलि जेबै धाँइ दबर बड़ नीमन रहतै गदैया गई है है तो छी तोरा की कहने छल की कहने छल तोरा मसला वाला ना तऽ मसला वाला केना नहि गेलही देखी ना हे मांस वाला के कि ना ठेहा में छलैया गंदा लागे कहलका कनिका काल रुकल आ तै हाँ रुकल आ तऽ कथी देख, देख। माउस वाला कथी मनसा है माय गे। मनसा है गैया, गैया। आय मनसा हौ कोना रे मारना वो तो भूख लागल हमरा पेट में चूहा बिलाई कुत्ता सब कूदे आय तोरा कहलिए मौसा वाला एक साल पर देखी त गई है वाला ने कोने मारना कहिका? गई ओना ने मारना देखी गई एना कहला मारे छै गाय आय लोक सब देखते दोसर घरे मारे छै कथी कहतै कथी कहते दोसर घर आवे के तोरा कोन जरूरी रे तोरा कहै छले मौसा आनला भगवान डर जबर में तो देखी त पेट ने या my गई जा दिया कतऽ जाइ छियै जाइ छियै गोबर आनऽ आजकल भेटबो नहि करै छियै बड बिजी रहै छियै हँ बड़े बिजी रहै छियै की कहू चूल्ही बनबै छलियै चूल्ही बनबै छियै हँ अहाँ तऽ कहने रहली हमरा नहि आबे बनबै चूल्ही हँ ए, ये तऽ ए। कहने रहली नहि ये हँ अहाँ एहन गप करै छियै अहाँ घरे लडुआ के पिटम पिटा उठौने घरे गे माय गे चूल्ही तऽ नहि फुटलै या आब हमरा की मालूम चूल्ही फुटलै कि नहि फुटलै ओकर घरवाली बड मारि मारे है आइ अपना घर में जाके नहीं झगड़ा करते या हम चूल्ही बनबला छलियै पठैने देखते केना झगड़ा करे लगलै अंगना में तऽ अहूँ किया ना अहूँ छी केहन आदमी छियै हँ, ये जाइ छी तऽ बड़ा समझाबे आबै छी जाइ छी देख चूल्ही बनबेला भीड़ भिड़ा दे अपना घर से उड़ जाए अपना लुरि रहे ने तऽ कथी करबै हाँ तोरा बड लुइर हो देखै छी तोरो जा देखबे गोर लगै तू छियौ गे। देखबे हे तू देख हाँ, ले, देख देखबे ले। हे तोरा कथी करब भेजने तू कथी करे देखियौ, लगले? बात कहाँ नहि कहने केलियै। छलियै, बात कहाँ नहीं करिए के होतो बहू होतो अरे नहीं, बहू नहीं, होतो अरे नहीं। बहू होतो हमरा चूल्ही कहल- पारे लगली ओकर सुनना गप समाज के काम जे नहीं करे तऽ लोक ओहो रे ओकरा कह दीते हाँ ताहि दुआरे हम आ केलियै घर वाली के काम नहीं करबी पहले घर वाली की गांव समाज ना आँय? पहिले घर वाली तब गप समाज हाँ तो घर घर वाली के भूख के तऽ ओना ओना ने मार ना ए गे माय गे गए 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 बता दे की तोड़ देलकै ग देखबे तू ए आके निर्लज लाज नहीं होइया आय दोसर के साय के घर में राख के काम करबै छी ये ओना बजै छी तेना यहाँ के केकरो से काम नहि लगै हवा तो वो ना हमर घर वाला कोनो काम से निकलल छलै त बीच में रोकली टोकली कैला आय चूल्ही पारला हमर घर वाला कोनो यहाँ के दिया आदमी है आय तहन एगो काम करवा लेली तऽ बड़ा अहाँ के पहाड़ ढहि गेल ग नहि कैला यहाँ दरमाहा दै छियै काम करा ओथे माय मारल कहिया चुन्ही बचा दे। अरे देखी देखी कोना नहीं। चुन्ही बचा कैला मारै छियै? कैला दर्द होइया? दर्द होय तऽ हमरा मारै छी मारै ओकरा। झगड़ा करै छी। चोट लगे तुझे तो दर्द मुझे होता है। हाँ, एहन फकरा अपने घर में जाके पढ़ब, हमरा घर में फकरा नहीं है, नहीं। गीत है गीत। कहियो बाजिंग में टीवी देखने होता तब ना। ऐ पता नहीं टाटी वाला रे। क्या साल बच्चा था लाख या my या दैया गे केरा बेल मेरा चरवा टोटी बोल। आय आय दाल मार दे कहाँ के। आय बाऊ बाऊ बाऊ। नहीं मार जाएगा ये वाला। भाई हम अकेला मारला हा। आय अरे बर्बाद। घर वाली तोरा मार तो हमरा मारबा। आय दिमाग रहा। सनका बता भल दुनु प्राणी। हाय एरे मुके खैन देल का।